हँ ये कतऽ छी? आँय, नैहरेमे रहब? हम अपनेसँ सब दिन खाना बनाउ, चिकन लगैए। सब दिन हमरा लोक सब दूसैत रहैए, ए बियाह केले कि कथी कैले रे? रे अपनेसँ खाना बनबै छै, घरवाली कैला नहि अबै? हम कथी दी जवाब? डेग डेग पर दुश्मन मिली, हित मिली है, कतेके समझाओ अहाँके हम कैला लैली? पूजा करऽ लागी कि अपना माय बाबूके सेवा करबऽ लागी कि अहाँके माय बाबूके सेवा करऽके लागी? दिमाग नहि हब, लोक नहि केनको हँसी हब। केहन आदमी छियै ये, केहन खानदान हब अहाँके ये माय बाबू अहाँके कथू नहि सिखबी हब ये, मुँह कान थुर थुर जिटा लगिय। एक दिन अहाँके बाबूके देखली दही खाइत, कते दहीके प्रेमी हब। लड़ाइ भऽ गेलै भोजमे, लड़ाइ भऽ गेलै, खून खुनामित भऽ गेलै, लेकिन अहाँके बाबू दही खेनाइ नहि छोड़लक, पत्ता चाटि लेलक। पतर चट्टा हब कि ओना केला गुस्सा होइ छी? 5 साल नहि एबै। अरे दोसरके देखली एगो बुढ़बाके ओना करैत। हँ, एगो बुढ़बाके देखली अपने सबके, उ नहि आबत चौक पीचवला, दहीके एते सिहन्ता, रास्तामे रहै एगोराके गिर पड़ल, चटिते चटिते नाक फोड़ि लेलकै, जीव छेछरा गेलै, लेकिन दही चटनाइ नहि छोड़लकै। सर हम बढ़िआँसँ मोबाइलसँ देखली जूम कऽ कऽ, एतेक खदिया ओहन ओहन पक्काके फोड़ि देलकै, तेहन दही चीज दहीवला खायवला आदमी रहै। हँ हँ, अयली अयली, लिअ। हँ, साँझ तोरी चलि आयब, केला टेंशन लै छी? विदेश गेल छलियै के मतलब कथी गामे घर बिसरा जेबै? अतै के हम आदमी छी। हँ, चलि आयब साँझ तोरी, राखि दियौ जानू। हँ, कोइ नहि सुनी है, अहाँके कहलियै जानू। हँ ठीक है, लिअ सार घरवाली लऽ जाउ। तेहन छोटकी घरवाली कऽ देलकै सार, ओकरा गाड़ियो पर नहि बैठल होइ है, कोरा लऽ कऽ बैठबऽ पड़ैए। कतहु जाइ छी नहि तऽ दूषित रहैए। ई कथी कहै, सङ्गे सङ्गे चलू ने मेला देखऽ, केना फँसा देलक, आखिर तऽ लाभ ही पड़तै। हँ, तैयारी भऽ गेल। दोस्ते कथी, ओकर बाप तऽ दारू पी कऽ रही सुतल, तऽ जमाइ केहन रहतै? सुपर स्टार अजय देवन जाय पड़तै। बकलेल जेटा लगै छी कि नहि? हँ, पूरे बकलेल जेटा लगै छी। आब देखी तोहर गाँवके इज्जत रहतौ कि प्रतिष्ठा रहतौ। कहलियौ दऽ दे मोटरसाइकिल, कथी करब मोटरसाइकिल लऽ कऽ? दू धूर वाला के मोटरसाइकिल दही, गाँव गाँव में कुत्ता बिलाइ नरिया के दही मोटरसाइकिल। हमरा 20 धूर जमीन, 20 धूर जमीन हमरा नहि देलक, गाड़ी विदेश भेज देले। रुक मौगी, अबै छियौ। जेहने तू हमर इज्जत नीलाम कैले तेहने हमरा दुख देले। कोइ जे पानि पिया दित। ससुरारिमे चलि आयल छी, लेकिन घरे केना जाउ, कोन मुँहसँ जाउ? सारके बेटीके फोनो कऽ देली, कहलियै भेज अपना भाइके, एक लोटा पानि लऽ कऽ अयतौ। कही आउ ने घरे, आउ ने घरे, कहाँ कोई मिली है? जा मेहमान बुझाएल। हाँ। मेहमान। हाँ। तो एहि लकला छै बुझल गे, चल न गाँव में। तऽ चलते चलते आयल छी, गोल सब फूलि गेल हब। ओकरा कहली से पठो कोनो गाड़ी उड़ी कहीं चौके, कहली दिए एगो गाड़ी, गाड़ियो नहीं देलक हमरा। अच्छा, बौआ के के कहल होगा? हाँ। तो बौआ तो घरे छलो, लेकिन तोरा तो घरे जाय चाहे ने। केना जाओ सर, पसीने पसीने भऽ गेलै। कम दूर है गाँव? तते दूर बियाह करा देलक, तते दूर बियाह करा देलक। जीप में रही से हम नहीं जनलियै, आब तऽ हमर हड्डी खिया गेल चलैत चलैत। ए जर जवान के कथी हड्डी खेती हो, हम सब अपना जमाना में तो कहाँ से कहाँ चल जाइए। कतऽ से कतऽ, आइए से जेबे तऽ वही चौक। हमरा तऽ चलऽ पड़े ने, हम जिंदगी में चलल नहीं छी। जमे दिन साइकिल पर चलल छी, मोटरसाइकिल पर चलल छी, गुरकौना वाला जूता पर चलल छी। हाँ, उ सब हमरा मालूम है कि तो अहाँ के उ सब बिका गेल। बिका गेलै। सब बिका गेल, उ बात सब कहे। बिका गेलै सर, हम केला रहि गेली। एहन बात नहीं बाजू, एहन बात नहीं बाजू। बड़े आदमी को केकरा नहीं टेंशन है? हमरा बड़ा टेंशन है। एक दिन गिरबो कैली ऊपर से गाछी सार, वही गिरले। आइए जे गिरती तऽ हम मरियो गेल रहिती। हम एते बिजी आदमी छी ने, आइ दोसरा जन्म लऽ कऽ कतहु जॉब करैत रहिती। सारा जन्म में बौआइ पड़ैया। ई गाँव में तो जमे करिए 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 आदमी है, तिहन गाँव में नाथि देलक हमरा। कथी करिए अपना बुढ़वा के, कथी करिए? देखो देखो बौआ, ठीक है, घरे सबके स्वागत के लागे तैयारी होते भेल आ ई शर्ट के ला उल्टे छी पहनने। कथी करू सर, घर वाली उल्टा सर उल्टा, हम केरा सुलटा रहू सर। घर दूगो बटोही मिलल ग पागले पागले, एगो बटोही के सामान हेरायल ओतऽ तऽ खोजही ओतऽ, कहै छी वही मिलतै तऽ उ कही ओतऽ मिलतै। दिमाग चाटि लेलक, ओही लागी हम उल्टा पेन्ह लेलियै। अगर जे हम उल्टा पेन्हने छियै ओकरा कहूँ सुलटा देखा गेलै तऽ खुश भऽ जेती ने, कहती हमर जमाय। ठीक है, चलू घरे चल छी। आँय? चलू घरे चलै छी। बेर भऽ गेल। हम जे ओते दिन के बाद ससुरारि अयली तऽ भरि पेट खेबै, भांग खा के आयल छी 10 रुपया के, 4 किलो चूड़ा खेबै, 8 किलो दही खेबै, आ तब ब्रश करबै, आ तब भात खेबै 5 किलो चाउर के, 16 गो रोटी खेबै, 2 किलो तरकारी खेबै, आ एना कऽ सुति रहबै। लू ने हमारा, अहाँ सुइते रहू तऽ हम जाइ छी। तऽ